एते ठंडा है भोरे भोरे देखै छी चलू अहाँके निकललहुँ तऽ बाप रे बाप की कहू थरथरा देलक हमरा पूरा। गाड़ी पर बैस रहलहुँ, आब जाइ छी दोकान पर। अहाँ समस्त मिथिलावासीके शुभ प्रभात, कियाकि भोरे छै तऽ चलू शुभ प्रभात। समस्त मिथिलावासीके नमस्कार, हम साजन झा अहाँ सब अपन यूट्यूब चैनल संभव ब्लॉग्स पर और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हम अहाँ सबके देखायब अपन दिनमे जते भी हम अपन काज करै छी सबटा। तऽ चलू देखबै छी। एखन सुबह सुबह भऽ गेल छै, 6:30 बाजि रहल छै। आ की कहू यौ, सुतैके जे मोन होइए, उठैके तऽ मोने नहि करैत रहै छै। ठण्डीमे इएह दिक्कत छै, सुतैके मोन खूब करैत रहै छै, उठैके एको रत्ती मोन नहि करल। लेकिन की करबै, अपन आगू भविष्यके लेल तऽ उठऽ पड़तै। तऽ चलू देखबै छी। की यौ राजन बाबू, देखियौ ई राजन बाबू सुतल छथि। की यौ राजन बाबू, सुतैके खूब मोन करैया ने? सुतैमे जे मजा छै सब किछुमे मजा नहि छै। एको रत्ती उठैके मोने नहि करैत रहै छै भोरके ठण्डीमे, अहाँके सएह दिक्कत छै। तऽ चलू देखबै छी। बेड पर से निकलि गेलहुँ, चलू आब बाहरके दृश्य देखबै छी। केहन ठण्डा, एते ठण्डा है भोरे भोरे देखै छी। चलू केहन है समय भोरके, ई देख सकै छी अहाँ। कते भोरे भोर कुहासो आइ लागल है, देखियौ कुहासा लागि गेलै, कते ठण्डा छै। भोरे उठलाके बाद अहाँ सब एकटा काज जरूर करू। सबसँ पहिले अहाँ अपना सब गरम पानि जरूर करू। उठै छी तुरंत उठलाके हल्का गरम पानि पीबू। गरम पानि कऽ रहल छी अपन, देखियौ गरम पानि भऽ गेल। एकरा गिलासमे ढारि लै छी आ पीबै छी, देखियौ। चलू आब ब्रश करै लए चलै छी, चलू देखबै छी। ब्रशमे पेस्ट लगा लै छी, तकर बाद देखबै छी। चलू ठण्डामे जे सबसँ बेसी तऽ अहाँके नहाइएमे दिक्कत छै। तऽ नहाय लए की करबै, चलू अहाँके बतबै छी सबसँ बढ़िआँ तरीका नहाय लए। चलू देखबै छी। सबसँ पहिले कलके कनि 10 मिनट चला देबै, ओकर बाद अहाँके जे गरम पानि निकलत ओ पानि भरि लेब आ ओ पानिसँ जे नहेबै तऽ ओ जे ई पानिमे नहायमे मजा छै से गरमो पानि एकरा आगूमे फेल छै। ताहि दुआरे अहाँ 10 हंडी चला दियौ, ओकर बाद भरि लिअ, ओकर बाद नहैयौ, ओ आनन्द अहाँके भेटत से कहबै जे कहलकै। तऽ चलू भरि लै छी हम अपन टोलके। आब हम जाइ छी नहाय लए, नहा केलाके बाद देखबै छी अहाँ सबके। की कहू यौ, नहा के तऽ एलहुँ, बाप रे बाप, नहाय लए नहायमे तऽ किछु नहि भेल। जखन नहा के निकललहुँ तऽ बाप रे बाप की कहू, थरथरा देलक हमरा पूरा। आब अहाँके कहिए नहि सकै छी, एते ठण्डा लागऽ लागल, एते ठण्डा लागल लागल जे की कहू। मौसमो तेहने भऽ गेल छै जे ठण्डा लागि रहल छै। बिसबिस्सी ओ बिसबिस्सी कनकनी जे अइ देखैवला अइ। लेकिन नहायमे तऽ नीक लागल, नहेलाके बाद ठण्डा लागऽ लागल। आब कनि पूजा पाठ कऽ लै छी, तकर बाद अहाँ सबके देखायब आगू। पूजा कऽ के आबि गेलहुँ हेँ, आब कनि रेडी भऽ जाइ छी, तकर बाद जेबै आ कोचिंग, कोचिंगवला भी दृश्य देखायब। चलू पहिले तैयार भऽ जाइ छी। कोचिंग जाइके लेल तैयार भऽ गेल छी, देख लियौ हमर ड्रेस अजुका। कोचिंग जाइके लेल तैयार भऽ गेलहुँ हेँ, चलू आब कोचिंग जाइके निकलै छी, तकर बाद देखबै छी अहाँ सबके। देख सकै छियै हमर बुलेट लागल, ई देख सकै छियै हमर ई फरारी अइ, इएह से हम कोचिंग जाइ छी। जे एहिसँ जाइमे मजा छै ने से बुलेटसँ जाइमे मजा नहि छै। फरारीके निकालि लै छी, ओकर बाद अहाँ से देखबै छी। कोचिंग जाइके लेल फरारी निकलि गेल, कोचिंग जाइके लेल निकलि गेल छी। देखियौ रास्ता पर छी, एखन कोचिंग जा रहल छी, देख सकै छियै। ठण्डामे सबसँ बेसी इनके इंतजार रहै छै लोकके, निकलथिन कि नहि निकलथिन। ओना एखन तक जते भी भेलैए दिनमे ठण्डा निकलबे केलखिन हेँ, कोनो एहन नहि बात छै। लेकिन आगूवला समयमे की हेतै से पता नहि। लेकिन एकदम कते बढ़िआँ रौद उगि गेल छै, कते बढ़िआँ लागि रहल छै। आ ई रौदमे बैसू आ एकदमसँ पढ़ू, अपन जे काज करबाक करू। ई रौदमे बैसैके मजा किछु अलगे छै। आ कोचिंग पर पहुँचिके देखायब। हम अपन कोचिंग लए पहुँचैएवला छी, पहुँचे गेलहुँ। देखियौ अहाँ सब देखाइते हैत, मेस्ट्रोज कॉमर्स क्लासेज, एते हम पढ़ै छी। आब कनि साइकिल रोकब, ओकर बाद अहाँ से देखायब। इएह हमर कोचिंग, हम कोचिंग पर आबि गेलहुँ हेँ। देखियौ कोचिंगके नाम एक बार देखा दै छी। कोचिंगके नाम छै मेस्ट्रोज कॉमर्स क्लासेज। एकर इनकर एड्रेस छनि आ पेट्रोल पंप से जे एबै सीधे ई वाला रास्ता से जे सीधे चलि अररिया तक, तऽ उम्हरेमे अहाँके एकटा देखा दोकान अहाँके एस सरगम इलेक्ट्रॉनिक, बस ओते छै। आ ओते एबै तऽ अहाँके देखा जायत बोर्ड। आ one of the best coaching centre in Andhrathari for commerce. एहिसँ बढ़िआँ अहाँके कोचिंग छै ने कॉमर्सके लेल अंधराठारीमे। 10वींके बाद अहाँ एतऽ आबि सकै छी। 11वीं 12वीं बी कॉम पार्ट 1 पार्ट 3 सब होइ छै पढ़ाइ एतऽ ऑल सब्जेक्टके। अहाँ अपन उज्जवल भविष्य चाहै छी 10माके बाद जे हमर जिंदगी बनि जाय तऽ ई कोचिंगमे एक बार जरूर अबियौ। बहुत नीक पढ़ाइ होइ छै ई कोचिंगमे। तऽ चलू आब अहाँ अन्दर जायब कोचिंगमे तकर बाद देखायब। तऽ चलू आब हम जा रहल छी अपन रूम क्लास रूम। तकर बाद देखायब, ओतऽ अन्दरमे नहि बना सकै छी वीडियो, लेकिन ओकर बाद निकलै छी ओकर बाद देखायब केहन बढ़िआँ बढ़िआँ रहलै कि नहि रहलै। ई हमरा सबके छथि रोहित जी। की यौ रोहित जी बढ़िआँ छियै ने? बढ़िआँ छी। चलू आब अन्दर जाइ छी तकर बाद देखायब अहाँ सबके निकललाके बाद। तऽ चलू कोचिंगसँ निकलि गेलहुँ हेँ, बहुते नीक रहलै। आब सीधा जायब घर पर, बहुते जोरसँ भूख लागि गेलै। पहिले नाश्ता करब तकर बाद अहाँ सबके देखायब। नाश्तो करै कालमे देखायब की नाश्ता छै इसका। चलू देखबै छी, घर पर चलै छी। आब अङ्गना आबि गेलहुँ हेँ, जाइ छी नाश्ता करै लए। सबसँ पहिले बहुते जोर भूखो लागि गेलै, चलू नाश्ता करै लए। अजुका नाश्तामे देखियौ परोठा, चिन्नी आ ई अपन घरके बनायल अचार। देखै छियै खा के आब। चलू आ अचार देखियौ, गजब अइ, आनन्द आबि गेलै। नाश्ता कऽ लै छी ओकर बाद फेर अहाँ सबके देखबै छी आगू। अहाँ सबके हम बता दी हमर अंधरा बाजारमे अपन दोकानो अइ। तऽ आब हम ओतऽ जाइके तैयारी करै छी, आब जा रहल छी। अहाँके देखियौ हमरा बुलेट लागि गेलै, एकर जे तौलिया छै से एहिपर लगा दै छियै। तौलिया लगेलाके बाद देखबै छी। चलू देखियौ आब कते बढ़िआँ लुक लागि रहल छै। गाड़ी पर बैस रहलहुँ, आब जाइ छी दोकान पर। अहाँके सुंदर सुंदर नैना, नजर हटाबी हम केना, अहाँके कानक बाली। बस पहुँच गेल छी। देखियौ इएह दोकान है हमर, दोकान लगा लेलहुँ। आब अहाँ सबके देखा दै छी, चलू देखा दै छी केना दोकान लगेलहुँ। देख सकै छी हमर दोकानके नाम है शुभ श्री वैभव लक्ष्मी कलेक्शन। कम पाइमे बढ़िआँ चीज खरीदऽ चाहै छी अहाँ सब तऽ हमर दोकानपर जरूर आउ। हमर दोकानके पता अइ अंधराठाढ़ीके पी एन बी बैंक छै, ओकरे बगलमे सुन्दर गैरेज छै। बस वएह गलीमे फर्स्ट दोकान हमरे छै। चलू देखबै छी आब फेर आगू। देख लियौ कते बढ़िआँ सब साड़ी सब छै, स्टॉल छै, टोपी छै, ठण्डाके आइटम सेहो छै। दोकान बढ़ा रहल छी, आब पूरा भऽ गेल। ई हमर दोकानके नाम अइ। घर जाइके तैयारीमे छी। चलू आब जहन ई सब सैत लै छी तकर बाद देखबै छी। गाड़ी हैया लागल है, आब गाड़ी पर बैसब। गाड़ी पर बैस रहलहुँ हेँ, आब चलै छी अपन घरके तरफ। तऽ चलू आइके लेल बस एतबे, फेर मिलै छी अगला वीडियोमे। चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ पेजके फॉलो करना नहि बिसरबै। आ वीडियोके लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ। फेर मिलै छी अगला वीडियोमे। धन्यवाद।